ई जे देख रहल छियै, ई छै राजनगर कैंपस के गेट। एही से हम सब आगा बढ़ रहल छी। देखियो, दुनू तरफ से दुकान सजावल गेले ये। ई जे गेट देख रहल छियै, ई गेट दुर्गा मंदिर के छै। एहि से सीधा हम आगा अहाँ सबके ल चले छी। फेर बाद में हम अहाँ सबके देखायब मेला कोन तरह से लागल छै। पहिने एहि में देखियो जे मंदिर के सजावट आ संगे ई जे मंदिर छै, ई राजा महाराजा के बनावल गेल मंदिर छै। एहि कैंपस में देखियो कतेक भीड़ लागल छै। हम सीधा अंदर में अहाँ सबके ल चले छी, जतऽ की संगमरमर से बनल दुर्गा जी के मूर्ति छिए। देखियो, व्रती सब व्रत करऽ लेल पहुंचली है। धूप आरती संगे दीप देखा के दुर्गा जी के पूजा अर्चना क रहल छथि। संगे अपने सब देख सके छिए ई भव्य मूर्ति जे कतेक नीक लाग रहल छै। ई मूर्ति 365 दिन एही मंदिर में विराजमान रहे छथि, से अपने सब देख सके छी। पुनः हम वापस मंदिर से बाहर निकललो हैं।